साथी साहब, सब गोरा के पता है, अगर सऊदी, कतार, दुबई, मलेशिया से में अगर कोनो कंपनी में अहाँ काम करै छियै तऽ ओहि कंपनी से दोसर कंपनी में जाय के लागी बहुत मुश्किल होइ छै। लेकिन रोमानिया, यूरोप के अन्य कंट्री में भी कोई प्रॉब्लम नहीं छै। अगर जे कंपनी में अहाँ आबै छियै, ओहि कंपनी में अगर अहाँके काम अच्छा नहीं लगलै, सैलरी अच्छा नहीं लगलै, तऽ अहाँ ओहि कंपनी के त्याग करि सकै छी, दोसर कंपनी में जा सकै छी। यह रूल्स है, यह सिस्टम है। अगर रोमानिया में अहाँ काम करै छी और अहाँके रोमानिया में कोनो कंपनी अच्छा नहीं लगलै, जाहिमे अहाँ काम करै छी अच्छा नहीं लगलै, अगर रोमानिया में कोनो भी कंपनी में अगर अहाँ काम करबै, अगर ओ कंपनी अहाँके पसन्द नहीं पड़लै तऽ दोसर कंपनी में केना के जेबै? बहुत साथी जानऽ चाहै छै। कैलाकि देखियौ, नया नया जे नेपालसँ अबै छै तऽ ओ सब काम करैत रहै छै ड्राइवरके या अन्य कोनो स्किल वाला, ओकरा काम पता रहै छै, लेकिन ओहिके वीजा नहि मिललाके कारणसँ दोसर काममे चलि अबै छै और ओ सोचैत रहै छै कि हम जाके ओ काम बदलि लेबै। तऽ साथी सब, अहाँ राइट छी, 100% एना करि सकै छी। रोमानियामे जाहि कम्पनीमे अहाँ अबै छियै, तऽ ओहि कम्पनीमे अगर अहाँके काम अच्छा नहि लगै छै तऽ कम्पनीसँ रिलीज पेपर लिअके होइ छै। अगर कम्पनी रिलीज पेपर अहाँके दै छै तऽ ओहि रिलीज पेपरसँ अहाँ कोनो भी कम्पनीमे जा सकै छी आओर काम करि सकै छी। लेकिन कुछ कम्पनी सब अगर अहाँके रिलीज पेपर नहि देतै तब की करबै? तऽ साथी सब, कोनो कोनो कम्पनी छै एहन जे रिलीज पेपर नहि दैत रहै छै वर्करके, तऽ केना चेंज होतै? तऽ साथी सब, ओकर सिस्टम ई छै, जाहि कम्पनीमे अहाँ अबै छियै, ओहि कम्पनीमे सरकार कहै छै एक साल कमसँ कम रहू। ओहिके बाद, एक सालके बाद अगर ओ कम्पनी रिलीज पेपर नहियो देतै, तैयो अहाँ दोसर कम्पनीमे मजासँ काम करि सकै छी, मजासँ चेंज कऽ सकै छी। ई सरकारके नियम छै। कुछ साथीके तऽ ई देशे नहि मन पड़ै छै, रोमने अच्छा नहि लगै छै, तऽ ओ साथी सब दोसर देश केना जेतै? ओहूके प्रक्रिया छै, प्रोसेस छै। अगर अहाँ रोमानियामे अबै छियै, रोमानियामे अहाँके रहैके मन नहि करैए, तऽ अहाँ 28 गो आओर देशमे मजासँ जा सकै छी, जाहिके लागि न वीजा चाही, किछु नहि चाही, बस एहिके अहाँके टीआरसी कार्ड चाही। तऽ नया साथी सब जे रोमानियामे अबै छै, तऽ ओकरा सबके टीआरसी कार्ड अभी सेंजन भेलाके कारणसँ 1.5 से 2 महीना या 3 महीनाके भीतरमे ओ कार्ड बनि जाइ छै। जब ओ कार्ड अहाँके बनि जाइ छै, तऽ वही कार्डके आधार पर, वही टीआरसी कार्डके आधार पर अहाँ आठ 27, 28, 28 गो आओर देशमे मजासँ जा सकै छी। ओके, अब बहुते साथी सब तऽ सिर्फ रोमानिया एहि लागि अबै छै कि एहिसँ ओ दोसर देश मूव होइ लागि अबै छै। आओर एना बहुत लाखो आदमी एहन छै जे रोमानियामे अयलै आओर एहिसँ दोसर कंट्री चलि गेलै। आ मानि लो आब जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन, स्विट्जरलैंड अगर डायरेक्टे अहाँ नेपालसँ अबै छियै तऽ बहुत समस्या होइ छै। कते आबि नहि सकै छै पैसाके कमजोरीसँ या एजुकेशनके कमजोरीसँ। बहुत लफड़ा छै, बहुत झंझट छै आओर ओहिके वजहसँ बड़का बड़का देश या बड़का इकोनॉमी वाला कंट्री सबमे नहि जाइ सकै छै, तऽ ओ सब रोजी छै रोमेनिया। रोमेनिया अबै छै, रोमेनियामे कार्ड बनि जाइ छै। कार्ड बनलाके बादमे ओ सब मजासँ जाहि देशमे इच्छा होइ छै, ताहि देशमे जा सकै छै आओर बहुत आदमी गेल भी छै। अगर रोमेनिया से अहाँ दोसर देशमे चलि जेबै, तऽ की ओहि देशमे अहाँ काम करै सकबै? साथी सब, काम तऽ नहि करै सकबै, लेकिन रोमेनिये से अगर वर्क परमिट निकालि के ओहि देशमे जेबै, तऽ मजासँ अहाँ ओहि काम भी करि सकै छी। ओके, एना नहि छै कि अहाँ बस एहिसँ विजिटके लागि जा सकै छी, काम भी करि सकै छी। लेकिन वर्क परमिट रोमानियामे रहिके निकालि लू, ओहिके बाद अहाँ ओहि जाउ, तऽ अहाँ लीगल तरीकासँ ओहि काम भी करि सकै छी। जेना जर्मनी, फ्रांस, इटली, स्पेन, रोमानिया से ओहि रोमानियामे रहिके पहिले वर्क परमिट निकालू ओहि कंट्री सबके आ ताहिके बाद ओहि जेबै, तऽ लीगल तरीकासँ काम करि सकै छी। लेकिन बिना वर्क परमिटके जेबै, तऽ अहाँ इलीगल तरीकासँ ओहि काम करबै। अगर काम करबै तब, नहि करबै तऽ कोइ दिक्कत नहि छै, लेकिन काम करबै तऽ ओ भऽ जेतै इलीगल, लीगल नहि होतै। अहिएसँ वर्क परमिट निकालिके काम करबै, तऽ ओ भऽ गेलै लीगल। ओहिसँ कोइ समस्या नहि होतै आओर मजासँ अहाँ ओहि रहि भी सकबै, काम भी करि सकबै। रोमानिया 2025 के बाद सेंजन भेल छै आओर जब रोमानिया सेंजन भऽ गेलै, फुल सेंजन भऽ गेलै, तब आदमी सबके आओर रोमानिया प्रति आकर्षण बढ़ि गेलै आओर भी आदमी सब रोमानिया आबऽ चाहै छै। कैला रोमानिया सेंजन भऽ गेलै। सेंजन भऽ गेलै, ताहिके बाद एकरा जे भी आदमी अतै, एहिसँ ओकरा दोसर कंट्री जाइमे कोइ मुश्किल नहि छै। ताहिके कारणसँ रोमानिया आबैवला साथी सबके अभी बहुत भीड़ छै, बहुत आदमी आबऽ चाहै छै। आओर देखियौ साथी सब, अभी जते भी साथी चलि अतै तऽ चलि अतै, ओकरा बेसी खर्च भी नहि लगतै। लेकिन जते दिन बीततै, एक साल, 2 साल बादमे देखबै रोमानियाके कमसँ कम 15 लाख, 16 लाख, 14 लाख, एते एते पैसा लगतै रोमानियाके भी। सेंजन भऽ गेलै तऽ सिर्फ रोमानिया सरकारके एहिमे अथी नहि चलतै। मतलब ओकरे बात नहि चलतै। एहिमे जे सेंजनमे 29 गो देश है, सब देश मिलके निर्णय करतै कि केहन आदमीके ये छिड़क चाही, केहन आदमीके ये बोलाबक चाही, कोन आदमी सब ये आ सकिए, कोन आदमी नहि आ सकिए। ओहि चीज सब पर रोकथाम लगेतै पूरा कंट्री मिलके। कैला कि अगर रोमानिया कोई आदमी गलत आदमी अबै छै तऽ ओ 28 गो आओर देशमे जेतै, है कि नहि? ओहो जा सकिए। ओहिके वजहसँ फिल्टर जादा होतै। तऽ बहुत अहाँ सबके जरूरी छै ई चीज सोचनाइ कि जे साथी जल्दी आबऽ चाहै छी तऽ जल्दी चलि आउ, कैला बादमे पैसा भी जादा लगतै आओर अहाँके फिल्टर भी बहुत करतै, इंटरव्यू भी बहुत टाइट लेतै। ओहिके वजहसँ जे साथी सब आबऽ चाहै छी, बहुत जल्दी अप्लाई करू आओर मजासँ रोमानिया अभी चलि आउ। अभी ओते मुश्किल नहि छै। Thank you.